नमस्कार, प्रणाम सब गोटे के मिथिला मंच के तरफ से आर हमर तरफ से। हम छी श्रुति, आइ के संचालिका आर मिथिला मंच के बहुत पैघ परिवार के छोट सन हिस्सा। आइ के दिन बहुत महत्वपूर्ण छै मैथिल साहित्यक समाज के लेल। महत्वपूर्ण छै किया जे मैथिल साहित्य के तीन मूर्धन्य व्यक्तित्व के आइ पुण्यतिथि छै। ओ तीन गोटे के छथि? ओ छथि राजकमल चौधरी, मणिपद्म आर इला रानी सिंह। एकरा अद्भुत संयोग कहियौ या हमर सबके सौभाग्य जे आइ मैथिली मचान परिवार मैथिली कथा आ कविता श्रृंखला के आरंभ कऽ रहल छै फेसबुक लाइव लाइव के माध्यम से। एकटा नया प्रयास छै मैथिली मचान के नवतुरिया सदस्य सभक जे समर्पित करै छी हम सब राजकमल चौधरी, मणिपद्म तथा इला रानी सिंह के। सभा के शुरुआत करब हम सब इला रानी सिंह द्वारा रचित पितामहक उक्ति के संग। श्रोता सबके मन में एकटा प्रश्न उठे हेतनि जे राजकमल जी आर मणिपद्म के श्रेणी में इला रानी सिंह भला कोना? एकर उत्तर में हम बस इएह कहब जे निश्चिते संख्या में इला रानी सिंह के रचना कम छनि, लेकिन महिला साहित्यकार के स्थान और स्मृति हमर मानस हमर सबके मानस पटल से शनै शनै विलुप्त नहि भऽ जाय तकरा लए जरूरी छै हुनकर समावेश कयल जाय। आर पुण्यतिथि तऽ छैहे आइ हुनकर सेहो एकटा विशेष कारण। तऽ आब हम मंच दै छियनि अंबिकेश जी के, ओ करता पाठन पितामहक उक्ति के, इला रानी सिंह के रचना। अंबिकेश जी, मंच लिअ अहाँ। अंबिकेश जी, अहाँ म्यूट छी, अपना आपके अनम्यूट कऽ लिअ। जी, हम अंबिकेश कुमार मिश्र इला रानी कविता पितामह उक्तिक पाठ करऽ जा रहल छी। एखन जयबाक योग नहि कहीं मृत्यु के, भीष्म रहला पड़ल सरसैया पर। रमन भीष्म लगला सोचय भारतक भीषण नवीन समस्या पर। सरसैया पर पड़ल हम कहिया धरि देखब भारतक ई दुर्व्यवस्था। मृत्यु अंबिकेश जी, कोनो जयबाक योग की तय नहि होयत अछि पुनः एहि नव धर्मराज केँ प्रबोधे पड़त कि हमरे शक्तिविहीन सामर्थ्यहीन एहि जीवन मुर्दाक विशृंखलित पंक्ति की एहिना रहत जाइत, जकर जन्म सँ मरण पर्यंत सुधार आँख फटकल पेट कि एहिना हमर आँख के सदत रहत खोखरैत। कोट कोट सूखल काँट सन सगर भार्या मातृत्वक यंत्र जकाँ प्रतिक्षण उत्पादित कऽ रहल छथि असंख्य नव मूर्ति। मानवता के खोधि कए पाताल धरि लऽ जयबाक हेतु। आइ फेर की हम बुझाबय पड़त धर्मराज के जे ब्रह्माक अभिलेख पढ़ैत छथि असहाय, अज्ञानी, कामी आ पामर। विधाता सँ लिखा कए क्यो नहि आयल छथि बनबाक हेतु धृतराष्ट्र। स्वेच्छा वा सज्ञानतावश ओ स्वयं करैत छथि वरण अंधता केँ। जँ किछु विवेक और धैर्य सँ विज्ञान देवता क करत आराधना तऽ सब केओ सहजहि भऽ सकैत छथि संतुष्ट। सहजहि भारत के गांधारी क हैत लोक, तखनहि भारत के गांधारिक हैत लोक। नहि आयत असंख्य विशृंखलित सैन्य दल, छल प्रपंच सँ नहि हैत भाय भाय में महाभारत। महुआ सन दैती जननी रत्न प्रसूता, पुनः सीता, गार्गी, भारती, लीलावती, लखिमा, जनक, याज्ञवल्क्य, गौतम, कालिदास, विद्यापति, मंडन, वाचस्पति आदि श्रृंगार करता एहि पावन भूमि भारतक, बनत ई धरती पुनः स्वर्ग अनुपम। वाह अंबिकेश जी, बहुत सुंदर। अहाँके पठन सुनि कऽ, अहाँके पाठन सुनि कऽ एकटा चीज मोन पड़ल। दुर्गा सप्तशती के जखन पाठ होइ छै ओहिमे जे लय होइ छै ओ सुनने छी कहियो? पिताजीके कहैत या दुर्गा पूजामे, वएह सुर छलए, से बड सुन्दर लागल। हमरा निश्चित लगैया जे श्रोतागण सबके नीक सेहो लगल हेतनि, एकटा मैथिल अनुभव सेहो भेल हेतनि। बहुत सुन्दर अम्बिकेश जी। आब आइ जिनकर पुण्यतिथि छनि हुनकर रचना के संग हमसब आगू बढ़ै छियनि। श्री राजकमल जी बहुत उच्च कोटि के लेखक, आ जिनका बारे में अगर हम किछु कहू तऽ ओ इएह एहने हेतै जे हम सूर्य के दीपक देखा रहल छी। लेकिन तहियो प्रयास करब कनि अपन तरफ से किछु कहै लेल। अंग्रेजी में एकटा कहावत छै, राइटर्स के बारे में जनरली कहल जाइ छै लिटराती वर्ल्ड, लिटराती वर्ल्ड में कि he was the writer is pretty ahead of his time. Rajkamal ji के जतेक लेखनी छै ओहिमे दूटा विशेषता हमरा बहुत नीक लगैया पर्सनली। एकटा फेमिनिस्ट के तौर पर सबसे नीक ई लगैया जे ओ महिला के एकटा बहुत विशिष्ट स्थान देलखिन। महिला के जे पहिने एकटा स्थान छलै लेखनी में या मैथिली साहित्य में भाव के, ओकरा ओ ओतऽसँ ऊपर उठा कऽ एक जे महिला के हृदय होइ छै, जे साइकोलॉजी होइ छै, ओकरा एकटा शल्य चिकित्सा केलखिन महिला के मनोस्थिति के, कि चाहे की छै महिला। आ जाहि समय में ओ लिखैत छलखिन ई बहुत पैघ उपलब्धि छलै। तऽ हमरा पहिल चीज तऽ ई बहुत नीक लागैया हुनका हुनकर विषय में। आर दोसर जेना हम कहलहुँ, he was pretty ahead of his time. एहन एहन बात उठेलखिन अपन रचना के जरिए जे किछु हमसब शायद ओहि समय के लोक सब लेल बहुत पैघ इशू हेतै। आइ बहुत एहन टॉपिक छै जे बहुत लोग लिखै छथिन, बात करै छथिन, समाज बहुत खुलि गेलैया। लेकिन जाहि समय में जाहि समय में हुनकर कलम से ई सब बात एलै, बहुत अलग रहै, बहुत अद्भुत रहै। तैं आइ हुनकर पुण्यतिथि पर हमसब हुनकर बहुत चुनिंदा रचना फूल परास वाली के पाठन करब, और ओकर पाठन करै ला आबि रहल छै ज्योति और रचना जी। आब हम मंच दै छियनि ज्योति के आर रचना जी के। धन्यवाद श्रुति, सब गोटे के प्रणाम करै छी। हम रचना झा राजकमल जी के पुण्यतिथि के अवसर पर आइ हुनक कथा फूल परास वाली के पाठ करे जा रहल छी। राजकमल जी कोनो नुकायल कृतिकार नहि छथि जे हुनकर परिचय हम अहाँ सबके देब। ओ तऽ मैथिल साहित्य के तारामंडलक सबसँ अधिक ऊर्जास्तित्व आ प्रतिरोधी सूर्य छलथि, जेकर जिनकर ऊष्मा आइ धरि समाजक सभक वर्गक छाती में जागृत छै। जतऽ मणिपद्म समाजक लोक साहित्य के ऊंचाई पर पहुंचेलथि, ओतहि राजकमल जी स्त्री प्रताड़ना, ओकर दंश, तिरस्कार, व्यथा, काम, उलहना, उपास आ स्त्रीयक जीवनक सब मनोभाव के अपन कथा में पिरोलथि। हुनक कथा और कविता पढ़ब तऽ सरी पहु हुनक पुरुष देह में स्त्री मन के अनुभूति हैत। प्रस्तुत कथा एकटा एहन स्त्रीयक कथा अछि जे पुरुष मनक पूर्वाग्रह के तोड़ैत अछि, ओकर चरित्रक धवलता के आर अधिक भकरार करै छै। ई कथा ललितक कथा मुक्तिक जवाब अछि। ई कथा फूलपरास वाली आ शेफाली के कथा अछि, जाहि में जीत मैथिल महिलाक होइ छै, जाहि में फूलपरास वाली जीतैत छथि। कथा अछि। वैदेही हाथ सँ छूटि नीचा सिमटी पर खसि पड़ल। बड़ी काल धरि बसातक झोंक में उधियाइत रहल। श्री ललितक कथा मुक्ति के बाद और किछु पढ़बाक धैर्य नहि रहल। शरद चंद्रक साहित्य बुझय वाली ऐतिहासिक मैथिल परंपरा में जे पोसल गेल तेहन सुसंस्कृतिक नारी यदि एकटा हुड मूर्ख धर्मशालाक दरबानक संगे पड़ा जाय तऽ एकर की अर्थ? मतलब जे आर्थिक सुख सँ आ नारी सुलभ लज्जा सँ आ शरत बाबू के पोथी सँ आजू के स्त्री वत्स्यायनक कामशास्त्र अधिक घीचै सकैया। अर्थात प्रेम किछु नहि, पैसाक अभाव गौण थिक, मात्र शारीरिक वासना तृप्तिये थिक। ओ महत वस्तु जकरा नारी अपन पति के, परिवार के छोड़ि कोनो बलिष्ठ दरबानक संगे उधेड़ जाइ छै। 5 बजे ऑफिस से घुरलहुँ तऽ शशि आबि बजली, हुनका आइ दुपहरिये लागि आबि गेल छनि। की बिलट भाई के? कहाँ छथि? पछबरिये घर में। हड़बड़ा कऽ हुनक कोठली में गेलहुँ तऽ देखल बिलट भाई सबटा ओछाओन ओढ़ने पड़ल छलथि। छी होश में भाई की? पुछलियनि। ओ प्रायः बेहोशे रहथि। हाथ माथ टओलियन, ज्वर से जरल जाइत रहनि। एकटा नवीन चिंता कपार पर। शशि लग आबि बजली, कोनो डॉक्टर से देखा दियौ, आकि मलेरिया हेतनि? फेर चिंता आतुर आँखि में अवहेलनाक भाव अयलनि। बजली, एहनो कतौ भेलैया? पंडितक बेटा भऽ कऽ रिक्शा हकता, फेर अभ्यासो रहल ता केने। पटनाक ई लू ताहि पर। बिलट भाई पंडितक पुत्र सेहो और रिक्शा चालक सेहो। परिवारक विषाक्त वातावरण से अकच्छ भ 4 महीना पूर्व बिहारक राजधानी अयला जरल पेट नेने। मुदा भागीरथ प्रयासक पश्चातो जखन 2 मुट्ठी अन्न आ 5 हाथक वस्त्र जोगाड़ कोनो अन्य ईमानदार परिश्रम से उपलब्ध नहीं भेलनि तऽ रिक्शा हाँकऽ लगला। पंडित चंद्रकांत झा वेदांत दिग्गज के सुपुत्र श्री बिलट झा रिक्शा हैंडल धरता। मुदा संध्या काल जखन घाम पसोने आ गर्दा से कच्च कच्च देह नेने, हाथ में सेर डेढ़क एकटा नैनी लटकौने बिलट भाई अयला तऽ 4 टकाक अंदाज रेजकी रहनि। चिर संचित संस्कार हमर विद्रोह क उठल। अपन साक्षात पितियौत के रिक्शा वाला के रूप में देखल नहीं गेल। पुछलियनि, भाई हमरा जीविते रिक्शा कोना हाँकब? हर्ज कोन? विकास तऽ सब पीढ़ी करैया। दादाजी पितरिया घंटी बजबैत, हम निकलि कऽ पॉलिश कैल डबल घंटी, उज्जर कपार पर बन्न बन्न करैत घाम के तर्जनी से सुरड़ी नीचा सिमटी पर बैस हाफ से पंखा करऽ लगला। एहन स्वाभिमान के ज्वर से छटपटाइत नहीं देखल गेल। ई रिक्शा चालक हमर पितियौत से कहैत हम से कहैत अपन मित्र पंकज के संकोच नहीं भेल। इलाज बारी में कतेको दिन बीत गेल। हुनका मिक्सचर देल, 3 सुई सेहो, अनेक डॉक्टरक इलाज बदलल, मुदा हुनकर ज्वर ओही भूत जकाँ थेथर छल जे कोनो ग्रामीण युवती जकर स्वामी परदेश रहैत होई ओहि पर सवार हो। 17 दिनक पश्चात बिलट भाई स्याह ठोरे हंस कऽ कहलनि, बाउ बंगटे के गाम से बजा लियौन, बरू महिषिए चलि जायब, मरबो करब तऽ संतोष रहत जे अपन मातृभूमि में प्राण त्यागलहुँ। शशि के आँखि नोरा गेलनि। चिट्ठी तऽ नहि, मुदा हम तार कऽ देलियै। एकर तेसर दिन चौराहा पर पान खाइत रही। मलाहक एकटा छौड़ा दौड़ल आयल, बाजल, मनी भाई एकटा कोनो देहाती स्त्री बड़ी काल से अहाँ के डेरा पता पूछै छला। हमर? हाँ, ओ अहाँ के मछुआक टोलीक पता। हम ओकरा अहाँ के डेरा पहुंचा देलियै। भौजी से खूब गप लथल छै ओकर। डेरा दिस डेग छटकारलहुँ, भेल कोनो गाम देहातक पड़ायल तड़ायल मौगी हो, कोनो फसाद नहि नोतब। डेरा पर गेला उत्तर देखल जे स्नान घर सँ एकटा 17-18 बरखक युवती जल सँ भरल पितरिया बाल्टी नेने चौका दिस जाइत। माथक फूजल केश मैल छौह नुआ पर लटकल, मुंह पर यात्राक ठेही। चंचल नजरिए हमरा दिस तकलक, फेर खसल आंचर सँ माथ झाँपि चौका मे चलि गेल। शशि आबि बजली, फुलपरास बाली छथिन, एखने अयली अछि। एकसरे? हँ, केओ आबक हेतु प्रस्तुत नहि भेलनि तऽ की करितथि? बिलट भाइ दऽ पता लागल जे ओ सुक्खी सोहारी आ परोड़क रस्सा पीब कनिये पूर्व सुतल रहथि। दोसर दिन प्रात खन जखन गंगा स्नान कऽ लौटलहुँ तऽ शशि हमर फटलाहा कमीज कऽ सीबा मे व्यस्त छली। 3 बेर जलपानक लेल कहलियनि तऽ बिहुँस बजली, देखै नहि छी, अहींक अंगा सीब रहल छी। पेटक एहन महत्वपूर्ण समस्याक एहन साधारण रूप शशिक बुझनाइ कहियो नीक नहि लागल। पेट नहि रहितै तऽ अपन छोट छीन गाम छोड़ि पटना किएक ओगरेने रहितहुँ आ बिलट भाइ तारा स्थान मे सदति गुंजित विद्यापति, जयदेव आ नंदन नंददासक पदके छाड़ि आइ अशोक राजपथ पर जहाज घाट महेंद्र मुसल्लहपुर एक सवारी किएक करितथि? ता चीना माटिक तस्तरी मे जलपान आ काचक गिलास मे जल रखने भौजी ठाढ़ चौखैट मध्य गोर मुँह पर लाल सिन्दूरक प्रचंड लपेट। रोहु माछ सनक पैघ-पैघ आँखि हमरा पर स्थिर, पातर ठोर पर मृदु हास, मुँहक दैवी आभाक मनहि मन प्रणाम कयल। फेर मनहि मन बजलहुँ, भौजी, महिषी सँ पटना की? बिलट भाइ खातिर अहाँ जँ स्वर्ग आ नरक कतहु छैक तऽ ओतहु धरि जा सकैत छी। जलपान करैत रही। भौजी कहलनि, हम अनायसे चलि अयलहुँ। अहाँके हमरा प्रति घृणा भेले होयत। हम की कहितियनि? ओ फेरो बजली, अहाँसँ प्रथम भेंट थिक, सेहो एहन विचित्र रूप। चुपचाप जलपान करैत रही। मे गप करऽ लगली, मुदा शहर मुदा किछु क्षणक वार्तालाप मे ई बुझऽ मे भांग नहि रहल जे उदास मुँह वाली एहि स्त्री मे किछु से विशेषता अछि जे अनका मे नहि छैक। ई साधारण स्त्री जकाँ जे नीक भानस करऽ मे, पति के सेवा करऽ मे, सासुक के फंजति सुनऽ मे, उपनयन विवाह मे जोर जोर सँ गीता गाबऽ मे, दुर्गा स्थान सेमरिया बैद्यनाथक भीड़क प्रचंड धक्का सह मे जीवन सार्थक बुझैछ नहि छथि। फुलपरास बाली हमर ई भौजी किछु विशिष्ट अवश्य। और ई भेद सहज प्रकट भऽ गेल जखन शीघ्रहि हमरा लोकनिक छोट परिवारक ऊपर ई शांतिक छाया बनि रहल गेली। सदति गप-सप, जलपान भोजन आदि लेल भौजीक पुछारि करी हम। भौजी कहियो नहि कहलनि जे अहाँ बरोबरि हमरा अपन आगाँ किएक राखऽ चाहैत छी। मुदा एक दिन एहि छोट छिन शांत परिवार मे एकटा बिर्रोक प्रवेश भेला। राति मे एक दिन बिलट भाइ जखन अयला तऽ हुनक आँखि लाल बुन्न, जीह लटपटाइत बाहरक दोमुहा मे आबि पड़ि रहला। घर गन्ह कऽ उठल। प्रायः देशी 50 नंबरक दुर्गंध छल। बिलट भाइ पर घोर घृणा भेल। हमरा दिस निशा सँ करजनी सन छोट आँखि निरारि बजला, बाउ, संगति मे आइ पिया देलक, भौजी के नहि कहियऽ। मुँह झाँपि पड़ि रहला। फुलपरास बाली अयली। नीचा मे मोटरि जकाँ सुटकल बिलट भाइक एक दृष्टि ताकि जेना समस्त व्यापार बुझि गेलथिन। क्रोध आ घृणा सँ मुँह लाल भऽ गेलनि। भाइ अहाँके बेहोश छथि? पुछलनि। हँ, निन्न भेल। हठात आँखि नोरा गेलनि। कोठली सँ बहरा गेली। तकर पश्चात कथा आरम्भ भेल। भांग खयबा मे ना-नुक्कड़ करय बला बिलट भाइ कांख तर बोतल नुकेने सब दिन लौटऽ लगला। एकर 3-4 दिनक पश्चात हुनक एकटा रिक्शावला मित्र नाली सँ बाहर कऽ हुनका डेरा पर लऽ गेलनि। बर्दाश्त करबाक हद भऽ गेल। भौजी के कहलियनि, ई सब की भऽ रहल अछि भौजी? ओ हमर कहल मे छथि। विषण हँसी हँसि ओ बासन धोबऽ चलि गेल। शशि असोरा पर सँ बजली, अहूँ के तऽ नीके लागैया, अहीं किएक ने कहै छियनि? बाप रे बाप, पंडितक बेटा भऽ कऽ कोना ताड़ी दारू पियल जाइ छनि। चुप्पे रहलहुँ। बिलट भाई के डेरा छोड़ि कऽ हेतु कही संकेत छलियनि। फुलपरास वाली के नहीं जानैत रही। अलग डेरा कऽ रहने ओकरा की दशा हेतै। जकर शराबक हिस्सक लागि जाइ छै तकर कोन भरोस। फेर रिक्शा बलाक पत्नी स्थाने कोन। दोसर दिन संध्या काल बिलट भाई एकटा एकटा दोसर रिक्शा पर चढ़ल एला। ठाट बाट बेजाय नहि, नव कमीज पैजामा आ चट्टी। भौजी के सिनेमा देखबाक हेतु तैयार होमऽ के आदेश देलखिन। भौजी नकार देलखिन। बिलट भाई गरजि उठला, नहि जायब, बाप के जाय पड़त, हमर कथा काटब। हम दुविधा में पड़ि गेलहुँ। शशि बजली, अहाँ के प्रायोजन अपन स्त्री ठिकानी, जो जहाँ मोन हेतनि तहाँ लऽ जेथिन। ठीक तऽ फुलपरास वाली पर हमर कोन अधिकार। जखन बिलट भाई फेर गरजला तऽ ओ एकटा दृष्टि हमरा पर फेक रिक्शा पर जाकऽ बैस गेल रहली। रिक्शा आगा बढ़ि गेल। राति में अंदाजन 8 बजे जखन आराम कुर्सी पर पड़ल यात्रीक नवतुरिया पढ़ैत रही कि फुलपरास वाली भौजी बिहार जकाँ आबि पैर सँ लेपटा हिचकऽ लगली। वज्रपात भऽ गेल। हड़बड़ा कऽ ठाढ़ भेलहुँ। की भौजी, की भेल, एना की? ओ मुदा कनिते रहली। फेर शशि एली, हुनका लऽ गेलखिन। भरि राति भौजी कनिते रहली। दोसर दिन प्रातखन शशि सँ पता लागल जे सिनेमा में बिलट भाई एकटा गुंडा कोनो दोस्त भौजी के पहुंचा पकड़ लेलकनि। सहज भौजी ओकरा हबैक कऽ हाथ छोड़ौलनि आ डेरा पर आयली। 3 दिनक बाद जखन बिलट भाई डेरा अयला तऽ हम नहीं रही। शशि फुलपरास वाली भौजी दुनू केबाड़ बंद केने पड़रे रहली। 10-5 बेर शोर पारि बिलट भाई घुरि गेला। हमरा अयला पर बिलट भाई फेर अयला। बड उदास सन क्रमपात केने, केश रुख रहनि, बढ़ल दाढ़ी कने भाव भंगी भगिमा के भयानक क दहन। आँखि कोनो गंभीर अवसाद सँ धसल झुकल देखलाक संता अनुमान भेल जेना बिलट भाईक जीवित शव हो। बरंडा पर बैसि रहला। फेर हमरा देख बजला, बाउ हमरा से नहीं बाजब। मूड़ी उठा कऽ देखलियनि, दृष्टि पर करुणीक पश्चातापग्रस्त कोनो अपराधी जकाँ। ओहि दृष्टि में गामक ब्राह्मण बिलट झा अधिक आ शहरक रिक्शावला कम छल। भीतरीक खिड़कीक पाछाँ भौजीक चूड़ी छनकल। हमर क्रोध बढ़ल। अहाँ के कोनो गत्र में संकोच नहीं अछि? अहाँ के सोझा ओ गुंडा भौजी के हाथ पकड़ि लेलकनि, अहाँ टुक टुक ताकैत रहलहुँ। छी छी छी, मरि जाओ। हमरा अहाँ के देख श्रद्धा नहीं अछि। बिलट रिक्शावला जे मरि गेल छला आ बिलट भाई जे जीवित भऽ चुकल छला, हमर कथा कान दऽ सुनि रहल छला। थोड़े कालक उपरांत उठला आ जाय जखन लगला तऽ हम टोकलियनि, एकसरे भौजी के संग लगा लियौन, मैटनी शो छै। हमर कथा सुनि ओ घुरि तकलनि हमरा दिस। एक बेर रक्त विवर्ण अग्नेय दृष्टिए हमरा देखलनि, खिड़कीक आड़ में तकलनि, फेर मुड़ी निहुरा चलि गेला। भौजी बहरेली, हुनका किया जाय देलियनि, आब की हेतै, हे माँ तारिणी। फेर आकाश में चारू कात सँ एकत्र होइत मेघ देखऽ लगली। हमरा चुप देख घर चलि गेली। एकर पश्चात एकटा महाभयानक कांड भेल। एकर दोसर दिन बिलट भाई एकटा रिक्शा वाला के छुरा मारि अपराध में गिरफ्तार भऽ गेला। खबर सुनलाक बाद भौजी के दाँती लागि लागि गेलनि। हमर प्रयत्नक पश्चातो हुनका 7 बरखक जेल भऽ गेलनि। मीनाक्षी हमर भौजी माछे जकाँ छटपटाइत रहली। एकर किछु दिनक पश्चात हुनका में आकस्मिक परिवर्तन देखल। हमरा प्रति हुनकर स्नेह बढ़य लगलनि। ऑफिस से अयलाक बाद साँझ 4 बजे से दोसर दिन 10 बजे धरि छाया जकाँ हमर संग हमर मोन में एक हमर मोन में एकटा महान भयंकर भाव बिरड़ो काटऽ लागल। की ई हमरा पर आसक्त भऽ रहल छथि? एक दिन साँझ खन टहली बुलि कऽ एलहुँ तऽ शशि नहि रहथि। भौजी कहलनि, सोमवारी देख गेल गेली छथि। हाथ पैर धो हाथ पैर धो स्वस्थ चित्ते जखन चाह पीबाक हेतु तैयार भेलहुँ तऽ भौजी चाह नेने हाजिर। विद्यापतिक एकटा आखर गुनगुनाबैत, सर बिनु सरज सर सिज, सर सिज बिनु सर। हमरा ध्यानस्थ देख ओ संकुचित भेली आ एकरे आखर पर ब्रेक लागि गेलनि। भौजी कुर्सीक कात में ठाढ़ भऽ हमरा बाँहि हँसोथैत बजली, नुआ तऽ एके खंड बचि गेल। प्रस्ताव नीक लागल कि एके खंड धोतीक हेतु हमरा प्रतिए ई स्नेह? की इहो प्रभात सन पवित्र, गंगा सन निर्मल फुलपरास वाली नहि? हमर पितर बैसल नीचा आ कामुक व्यक्ति के धरि ई नीके लगलैक। हुनक हाथ धऽ कहलियनि हुनक हाथ धऽ कहलियनि, चलू भौजी, गंगा कात से टहलि आबै ग। एखन शशि के आबऽ में विलंब हेतै। घर में ताला ठोकि रिक्शा पकड़लहुँ। ओहि पर बैस भौजी टोकलियनि, एहन रिक्शा ओहो चलबथि की ने? घृणा सँ मुँह विरक्त भऽ गेलनि। जखन घाट पर बैसलहुँ तऽ हुनक मोन में संघर्ष जेना चलैत होइन। फेर बहती धार में छोट छोट रोड़ी फेकऽ लगली। अहाँक मोनक कथा हम बुझै छी भौजी। भौजी हँसली। कने आओर सटलहुँ। भौजी बिलट तऽ गेला, हुनकर आसे कोन? हँ, कोन आस? दीर्घ श्वास लऽ बजली ओ। भौजी, अहाँके कोनो कष्ट नहि होमऽ देब। शशि किछु दिनक हेतु नैहर जाय जयती, हरजे की? ओ धरि चुप। हमरा पर कोनो सनक सवार भऽ गेल। बाँहि कसि कऽ पकड़ि कहलियनि, भौजी बाजू, हम प्राण दऽ देब। हठात बाँहि छोड़ा ओ ठाढ़ भऽ गेली। हुनक पीयर मुँह पर विचित्र हास। मणि बाबू, हम तऽ मूर्ख छी, अपढ़ सेहो। हमरा तऽ आर कोनो तर्क नहि अबैए। की उचित, की युक्ति संगत? मुदा एतबा धरि अवश्य जे अहाँक भाइक लेल 7 बरख की, 7 जुग हम प्रतीक्षा मे बिता देब। तखन हमरा संगे एकसर राति मे रहबाक कारण अहाँक भय नहि भेल? ओ सब क्षणिक दुर्बलता छला। जखन ओ खत्म भऽ गेल तखन ओकरा फेर आनल तऽ नहि जा सकैया। ई बयस आ ई यौवन सम्हरत। आइ रोड़ी सँ बचलहुँ, काल्हि जँ पर्वत सँ ठेसी तखन? भौजी निस्तब्ध भेल बैसल रहथि। दूर गाढ़ होइत अंधकार मे दृष्टि केंद्रित, नहु नहु जाइत एकटा छोट नावक भीतरसँ कोनो युवा मल्लाहक कंठक स्वर पुरिपाबर पसरि गेल। भाव रहैक, गंगाक पार हमर छोट छीन गाम। मल्लाहक गीत सुनि भौजीकेँ अपन गाम स्मरण उठलनि। मने मन आम जामुनसँ भरल सद्यः स्नाता स्त्रीक देहसँ सटल नुआ जकाँ गामसँ सटल कोसीक पानिक धारा, भगवती ताराक छोट छीन मंदिर। हँ, जँ काल्हि पर्वत ठेसी तखन? तखन रोड़ी पाथरक देशसँ कादो माटिक देश कोस चली हमरा काल्हि गाम दऽ आउ गऽ। गामक छायामे हमर सिन्दूर ज्योति मलिन नहि होयत। अहाँक कुलमे दाग नहि लागत। हमर मस्तक लज्जा नौत छल। हाथसँ खसि पड़ल वैदेही उठेलहुँ। श्री ललितक कथा मुक्तिक ऊपरमे लिख कऽ राखि देलहुँ। जाबत फुलपरास वाली जीबैत छथि, बिसो बाबूक स्त्री शेफालीक जन्म नहि भऽ सकैत अछि। जँ शेफालीकेँ जन्मेबाक हो तँ मिथिलाक गाम-गाममे प्रतीक्षाक नोर खसबैत असंख्य फुलपरास वालीक हत्या करऽ पड़त। एतधि। दीदी आ ज्योति के कतेक सुन्दर पाठन केलहुँ अहाँ दुनू। हम एकटा अलग अलग कॉम्प्लीमेंट दै लए चाहब दुनू के। रचना दीदी थिएटर देखने छी कनि मनि, बेसी तऽ नहि, लेकिन अहाँ जखन पढ़ै छियै तऽ एहन लागैया जेना सामना मे कोनो स्टेज छै आर एक्सपोजर ओहि लेवल के एक्सपोजर भऽ जाइया कि शायद सामना मे किछु चलि रहल छै। 4-5टा लोग स्टेज पर छथि, हुनकर बात करे के तरीका, अहाँ सबके रोल कऽ लै छियै एक संग, मतलब कोना करै छियै, बहुत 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 सुन्दर। और ज्योति, अहाँके जे फेशियल एक्सप्रेशन होइत अछि, एतेक डूबि कऽ पढ़ै छियै अहाँ, लागै छै पढ़ैत पढ़ैत अहाँ पूरा मतलब अंडरस्टैंडिंग लऽ लेबै ओहि कैरेक्टर के। I love this about you, in both of you were such, बहुत सुन्दर, बहुत बढ़िया लागल। धन्यवाद बहुत बहुत अहाँ दुनू के। एकरा अलावा हम सब अपन श्रोतागण के बता दिए जे बहुत बढ़िया रिस्पॉन्स भेट रहल अछि हमरा सबके। एहन लागैत अछि जे मिथिला मैथिली मंच के ई प्रयास कतौ जा रहल छै, हम सब नजदीक छी ओहि चीज के जतऽ पहुँचै लए चाहै छी। श्रोतागण सबसँ आग्रह अछि जे अगर कोनो प्रश्न हुए, अगर कोनो टिप्पणी हुए, केना हमसब अपना आपके आर बेहतर कऽ सकै छी, तऽ प्लीज अपन एक्सपीरियंस कमेंट में बताउ, हमरा सबके सुझाव दिअ, कियाकि अहाँ सब एक्सपीरियंस लोग छी, बहुत एक्सपोजर हैत, well read well travelled people have. हम सब छोट सन के प्रयास कऽ रहल छी, लेकिन अहाँ सबके जे टिप्पणी हेतै ओ हम सब डेफिनेटली प्रयास करब कि अपन रीडिंग स्टाइल में, एक्टिंग स्टाइल में इनकॉर्पोरेट करू और किछु आर बढ़िया लऽ कऽ आबू अगला हफ्ता, ओकरा से अगला हफ्ता। विवेकानंद झा जी कहै छै जे Ila Rani Singh TNB college Bhagalpur में हुनकर प्रोफेसर रहथिन, ओहो हमरा सब लए सम्माननीय छथि, आर अहाँ हुनकर स्टूडेंट भेलहुँ तऽ अहूँ हमरा सब लए ओतबे सम्माननीय छी। फेर जुड़ब हमरा सबसँ जहिया हम सब अगला सत्र करब। किरण झा जी सबके शुभकामना आर बधाई दै छथिन पूरा मैथिली मंच के टीम के। बहुत बहुत धन्यवाद। अहाँ सबके प्रोत्साहन से हम सब आगू बढ़बै आर मैथिली भाषा लए, मिथिला लए किछु करबै। ठीक छै, आब बढ़ै छी आगू। तऽ अगला पाठन करै ला हम प्रस्तुत छी। कविता अछि मृग मयूर आ कोकिल मनहे, आर लिखने छथि मणिपद्म। मणिपद्म जी रचनाकार कथाकार बेसी छथि, कविता हुनकर सर्वश्रेष्ठ हस्ताक्षर रचना नहि छै, हुनकर बहुत हस्ताक्षर रचना छै आर यूजुअली ओ सब कथा के फॉर्म में छै, लेकिन हम सब प्रयास कऽ रहल छी आइ के एहि सत्र में कनि अलग किछु रिप्रेजेंट करू, किछु यूजुअल से हटि कऽ मणिपद्म जी के। बहुत भावपूर्ण कविता छै। हम श्योर नहि छी जे हम जस्टिफिकेशन कऽ सकबै रीडिंग के संग, लेकिन कोशिश करब। प्लीज हमर कमी बतायब सबगोटा। मृगमयूर आ कोकिल मनहे अंतरालक सौंदर्यक सोना घाटी में गंगुआइत फेनाइत झकझक प्रवहमान काल सरिताक तट पर कुसुमित सुरभित कानन में अलरैत मलरैत हे हमर मृगमन अपने अलख नाभि से उठित मधुगंध सब मदमातल क्षणे क्षणे उन्मत्त होइत ककरा प्रतीक्षा में उद्विग्न भेल उचित चांद दिस निहार लगैत छी। बाबा पोखरिक भसियायल दर्पण पर जड़ल पद्मराक मणि जकाँ प्रतिबिंबित भऽ उठै छै। तखन सहस सहस अरुणायल कमल मकरंदे चपचप पीत कोश पर मधुकरक गान सुनी मज्जरक महमी गछारल डारि पर बैसल एकटा अव्यक्त मधुर टीसे अकुलायल हे हमर कोकिल मन कोन अनजान प्रिय के बजब ले कुहक लगैत छी। हरित नीलाभ मानस क्षितिज पर लहरा उठै छै जखन घनश्यामक पीत बिजुरी पर आ बाजि उठै छै कोनो महारसक मृदंग गुड़म गुड़म डुम उमड़ि अबैत छै नभ कालिन्दी। तही क्षण में हे हमर मन मयूर हेरी हेरी आगत प्रिय दर्शन के कोन अज्ञात उल्लास में भरि पसरि अपन छवि में पैंख पसारि अपन छवि में पैंख नाचऽ लगै छी। से हे हमर मृग मयूर आ कोकिल मन ई कोन अज्ञात अनंत आ अव्यक्त सौरभ ताल गतिया तान अपना में भरि कऽ ओहि पर लट्टो भेल ओकरा व्यक्त करत प्रयास में जीवन भरि अस्यांत घुरमैत रहल अछि। इति भऽ गेल एहि कविता के। बहुत डीप, बहुत अर्थ अभाव से पूर्ण, तैयो छोट सन प्रयास केलहुँ कि हम एकरा पढ़ि सकी। आब हम सब बढ़ै छी एहि सत्र के अंतिम रीडिंग, अंतिम पाठन के तरफ, जे फिर से राजकमल चौधरी जी के कविता छै। संध्या जी पढ़ती कोनो बिसरल गामक नाम दुपाती। संध्या जी, आब अहाँके मंच हम दै छी। बहुत बहुत धन्यवाद श्रुति। सब श्रोतागण के हमर नमस्कार। आइ हम श्री राजकमल चौधरी के लिखल कविता जकर शीर्षक छै कोनो बिसरल गामक नाम दू पाँती, कोनो बिसरल गामक नाम दू पाँती, एहि कविता के पाठ करय वाला छी। आशा करै छी अपने सबके नीक लागत। कोनो गलती होय तऽ जरूर कहब, अगिला बेर सुधार करबै। धन्यवाद। तऽ कविता एना, साँझक सिनुराह अन्हार में डूबल गंगा नदीक घाट पर ठाढ़ होइत छी, नहि मोन पड़ैत अछि ओ छोट छिन धार। साँझक सिनुराह अन्हार में डूबल गंगा नदीक घाट पर ठाढ़ होइत छी, नहि मोन पड़ैत अछि ओ छोट छिन अन्हार। नाह पर झिझरी खिलायब, मलाह गोरीक गीत गायब बहकल स्वर में। स्नेह पोसल कुकुर जकाँ घाट बाट घुरियायब नहि मोन पड़ैत अछि। भगवती स्थानक ओ गोल गुम्बद वाला मंदिर आ मंदिरक स्वामिनी, भगवती स्थानक ओ गोल गुम्बद वाला मंदिर आ मंदिरक स्वामिनी, ओ शांत स्निग्ध मुखाकृत ओ प्रार्थना मंत्र, ओ सबटा बिसरि गेल छी। ओ सबटा बिसरि गेल छी जकरा कारणे हमरा हृदय में कविता छल। ओ सबटा बिसरि गेल छी जकरा कारणे हमरा हृदय में कविता छल आ हमर आँखि में हिरणगर्भ इजोत, जकरा कारणे हमर हृदय में कविता छल आ हमर आँखि में हिरणगर्भ इजोत। साँझक सिनुराह अन्हार में डूबल गंगा कातिक घाट पर ठाढ़ होइत छी तऽ लगैत अछि शरीर सँ बाहरक हमर ओ पूर्व जीवन, तऽ लगैत अछि शरीर सँ बाहरक ओ हमर पूर्व जीवन अठबजिया स्टीमर पर चढ़ि कऽ जा रहल अछि। तऽ लगैत अछि हमर ओ पूर्व जीवन 8 बजिया स्टीमर पर चढ़ि कऽ जा रहल अछि ओहि पार, हमरा शरीरसँ विदा ले। 8 बजिया स्टीमर पर चढ़ि कऽ जा रहल अछि ओहि पार, हमरा शरीरसँ विदा ले। ओहि पार आ गंगाक एहि पार मे आब 25 वर्षक आ 2 जन्मांतरक अंतर अछि। ओहि पार आ एहि पारक बीच में आब 25 वर्षक अंतर आ 2 जन्मांतरक अंतर अछि। सुखा गेल होयत, सुखा गेल होयत ओहि चित्र लिखित सन छोट धार, सुखा गेल होयत ओ चित्र लिखित सन छोट धार, ओ शांत स्निग्ध मुखाकृति आत्मालिंगन सँ भऽ गेल होयत ज्वालामुखी, आत्मालिंगन सँ भऽ गेल होयत ज्वालामुखी। ओहि गामक सब लोग, ओहि गामक सब लोग बरौनी कारखाना में अथवा कलकत्ता जमशेदपुर, बचि गेल होयत केवल स्त्री समाज। ओहि गामक सब लोग बरौनी कारखाना में अथवा कलकत्ता जमशेदपुर, आ बचि गेल होयत केवल स्त्री समाज। मनियाडरक प्रतीक्षा आ बीतल वयसक स्मृति में व्यस्त। ओहि गामक सब लोग बरौनी कारखाना में अथवा कलकत्ता जमशेदपुर बचि गेल होयत केवल स्त्री समाज, मनियाडरक प्रतीक्षा आ बीतल वयसक स्मृति में व्यस्त। धन्यवाद सबके। बहुत बहुत धन्यवाद संध्या जी, बहुत बढ़िया से पढ़लहुँ अहाँ, मतलब टोटल जस्टिफिकेशन जे जे कोटि में राजकमल जी के रचना के राखल जा सकैया, बस ओकर पैरेलल अहाँ के क्वालिटी ऑफ रीडिंग छलै। धन्यवाद। बहुत बढ़िया, बहुत कॉम्प्लीमेंट्स भेट रहल छै सब, पूरी पूरा टीम के काफी कॉम्प्लीमेंट्स भेट रहल छै। हमर सबके हौसला बढ़ावे ले बहुत बहुत शुक्रिया सबके। आर मणिपद्म जी के एकटा कहानी के बहुत युधिष्ठिरक पत्नी के पाठ होबाक के चाही, ईशनाथ झा जी कहै छथि। जी सर, जरूर, हम सब नोट कऽ लेलहुँ। निश्चित अगला सत्र में या ओकरा अगला सत्र में हम सब मणिपद्म जी के एहि कथा के पाठन जरूर करब। और बाकी सब के कमेंट आबि रहल अछि। सब अगर कोनो प्रश्न हुए श्रोतागण के तऽ ओहो प्लीज कमेंट में करू, हम सब प्रयास करब सामर्थ्य भरि जवाब दऽ सकी। एना तऽ हम सब बहुत सॉरी कनि कनेक्शन एरर भऽ गेल छलै। ठीक छै, आब बेसी एहि टॉपिक के एलाबोरेट नहि करैत हम फाइनली मंच दै लए चाहबनि सविता मैम के, सविता झा खान के, जे हमर सबके मार्गदर्शिका छथि, हमर सबके टीम लीडर छथि, हुनका, ताकि ओ पूरा सत्र के एकटा विश्लेषण कऽ सकैत आर हमर अब श्रोतागण सबके अपन well read well learned personality से कनि आर एंटरटेन कऽ सकैत आर बता सकैत अपन पक्ष, अपन साहित्य के जे हुनकर बहुत वास्ट अंडरस्टैंडिंग आ नॉलेज छै। मैम, आब हम अहाँके मंच देब। बहुत बहुत धन्यवाद श्रुति, बहुत नीक लागल। आइ हमसब बहुत जल्दी जे छै, जल्दी में आर बहुत शीघ्रता से जे छै से बहुत समय बिना लेने चेष्टा केने रही जे चूँकि आइ एक संगे जे छै से 3टा जिनका कहि सकै छियनि मैथिली के मूर्धन्य हस्ताक्षर सबके पुण्यतिथि रहनि। हमरा सबके लागल जे बच्चा सब ई प्रयास सब गोटे कऽ रहल छलखिन हेँ, तऽ एनामे लागल जे ई एकटा बहुत पुण्यतिथि छै जतऽ हमरा सबके शंका अछि, जतऽ हमरा सबके दुःख अछि जे एहन मूर्धन्य हस्ताक्षर सब हमरा सबके बीच से विदा लऽ लेलथि अछि, लेकिन हुनकर रचना के रूपे ओ सब सब गोटे हमरा सबके बीच में एखनो कतेक स्थापित छथि, कतेक नीकसँ, कतेक सुदृढ़तासँ जे छथि। इएह कहै छै जे साहित्यकार के रचनाकार के कहियो मृत्यु नहि होइ छै, हुनकर पुण्यतिथि सेहो हुनकर जयंती होइ छनि। आर एहि बात के साबित जतेक हम नेन्ना सब, हमर बच्चा सब आइ ज्योति, रचना, संध्या, श्रुति, अंबिकेश, ई सब सब गोटे कतेक भावना प्रबल जे छै, भाव प्रबल भऽ कऽ, भावना प्रबल भऽ कऽ जे छै से एकटा छोट सनक जल्दी जल्दीमे प्रयास केला। आर तीनू रचनाकार के जे छै से किछु किछु रचना के पाठ समेटैत जे छै से अजुका दिन के जे छै से हुनका फेरसँ जीवंत करबाक प्रयास केलखिन। ई प्रयास आगाँ अहिना चलैत रहै आर हुनकर सबके जे हमर सबके बीचमे उपस्थिति छनि, रचनाकार के मृत्यु कहियो नहि होइ छै, हम रिपीट कऽ रहल छी अपना आपके। आर हिनकर सबके जे उत्साह छनि, हिनकर सबके जे भाव छनि, सिखबाक जे प्रवृत्ति छनि, त्रुटि कएटा रहल हेतनि, त्रुटि हमरा सबसँ कएटा भऽ सकैया, ओहि लए क्षमा प्रार्थी नहि छी, बिल्कुल क्षमा प्रार्थी नहि छी। प्रयास आगाँ जरूर नीक करब, से एतबेटा कहि सकै छी। प्रसन्नता एहि बात के ईशनाथ जी कहि रहल छथि, ग्रेट इनिशिएटिव। इनिशिएटिव हिनकर सबके अपन छनि ईशनाथ जी, ई सब उत्सुक भेला, नव बच्चा सब छथि। आवश्यक नहि छै जे जे ओहि पटरी पर बार बार घर्रा लागि कऽ ओहिमे हमसब रचल बसल छी, सएहटा जे छै से बार बार हुनकर रचना सबके प्रतिनिधित्व प्रदान करियनि। ई बच्चा सब आगाँ लऽ जाथि एहि चीजके। यात्री एकर कॉल ऑलरेडी दऽ चुकल छथि अपना सबके, नवतुरिया आबो आगाँ, तऽ तकरा देखैत जे छै से आब आनबाक प्रयास कयल। तीनूमे से कोनो हस्ताक्षर एहन नहि छै, श्रुति कहि चुकल छथि जे जहाँ तक इला रानी सिंह के बॉडी ऑफ वर्क के रचना के जतेक छनि हमरा सबके पास जतेक उपलब्ध अछि, ओहिमे जे छै से निश्चित तौर पर जे छै से राजकमल आर मणिपद्मसँ जे छै से हुनकर एक तरीकासँ तुलनात्मक अध्ययन नहि कयल जा सकै छनि, हमसब सब एहि बातके जानै छी। लेकिन इहो एकटा सच्चाइ छै, इहो एकटा सत्यता छै जे क्रमशः जेना राजकमल के जे मानस पटल पर जे चिंता रहनि, जे मुख्य चिंता रहनि, हुनकर मुख्य भाव रहनि जे स्त्री, मैथिल समाज के ओ स्त्री जे ओकर बहुत रूढ़ आरूढ़ सामंती परंपरा में जकर दम घुटि रहल छलैया, जकरा लए ललित जहन मुक्ति लिखै छथिन तऽ स्वयंमेव जे छै से राजकमल ओकरा जे छै से प्रत्युत्तर दै लए विवश होइ छथिन। ओ कहै छथिन जे जातक हमरा सबके बीच में फुलपरास वाली, ओतेक रास फुलपरास वाली, फुलपरास वाली एकटा मात्र एकटा चरित्र नहि छथिन, ओ पात्र नहि छथिन, एकटा रिप्रेजेंटेटिव कैरेक्टर कहि सकै छियनि, जिनकर अर्थचक्र में जिनकर दमन और जिनकर सामंती अथी में परंपरा में कोन तरीका से नोर बहावे लए अपन पति के प्रतीक्षा करे लए मात्रे जे छै से जीवित छथिन। एकर जे छै से बहुत पैघ उदाहरण जे छै फुलपरास वाली में अपना सबके भेटैत अछि। कहै छथिन, साफ साफ कहै छथिन राजकमल जे जातक फुलपरास वाली नहीं मरती, शेफाली जे मुक्ति ललित के जे मुक्ति कथा छनि ओकर जे पात्र छथिन ओ जीवित नहीं भऽ सकै छथि, ताहि दुआरे सबटा फुलपरास वाली के मरऽ पड़तनि। बहुत नीक जे छै से एक कहि सकै छियै समकालीन दूटा रचनाकार के बीच में, साहित्यकार के बीच में संवाद जे चलनि एक तरीका से दूटा कथा के माध्यम में, ओ बहुत नीक परंपरा के द्योतक कहल जा सकै छै वाद संवाद के। और खास कऽ दुनू के केंद्र में कतहु ने कतहु स्त्री रहनि, अहू बात के जे छै से बहुत पैघ एकटा द्योतक छै। एहि सबके बात के संदर्भ में अंबिकेश नहि छथि हमरा सब संगे, हुनका की समीक्षा करबाक छलनि हेँ, राजकमल चौधरी जी के ओ नहि छथि, नहि देखाइ पड़ि रहल छथि, तऽ हम किछु बात कहऽ चाहब। खास कऽ कऽ राजकमल चौधरी के कहल जाइ छनि जे कए तरहके प्रतिक्रिया जे छै से हुनका पर आइए हमसब पढ़ि रहल छलहुँ हँ, बहुत रास चीज सब पढ़ि रहल छलहुँ हँ। केना एकटा खास वर्ग जे छै जेना रामदेव बाबू के किछुमे जे छै से प्रतिक्रिया छलनि हेँ जे हुनकर हुनकर रचना के भ्रष्ट कहै छलखिन हेँ, हुनका कोनो भी तरीकासँ पठन पाठन के योग्य नहि मानै छलखिन हेँ। ई हमसब आइ 70 के दशकसँ 80 के दशकसँ जहन 2021 में आबि रहल छी तऽ हमरा सबके जे राजकमल के लगैया कद लागैया बहुत बेसी बढ़ि गेलनि हेँ। आब हुनका जे छै से हुनका पर कएटा रिसर्च शोध भऽ रहल छनि, हुनकर कएटा जे छै से रचना के बहुत रास व्याख्या भऽ रहल छनि। आब कमसँ कम हमरा एतेक संतोष अछि जे हमसब राजकमल के जे छै से पढ़ि सकै छियनि, पढ़बाक कोनो पाबंदी नहि छै, हुनका भ्रष्ट रचनाकार कहि कऽ जे छै से दुत्कारल नहि जा रहल छनि। नवतुरिया सब हुनका पढ़ि कऽ जे छै स्तब्ध भऽ रहल अइ। आइए जे छै से कतहु समलैंगिकता के चर्चा भऽ रहल छलैए। हम ताहि दुआरे नहि कहि रहल छी जे राजकमल चौधरी के मात्र समलैंगिकता पर लिखे के लेल जे छै से जानल जेबाक चाही या हुनका ओ जे छै से एहन सनसनाहट वाला विषय छै जाहि पर राजकमल चौधरी लिख कऽ अमर भऽ गेला, नहि, he is much beyond that, ओ ओकर बहुत पार छथि। मात्र ई कहि रहल छी जे आइ काल्हि के लेल जे विषय आइ काल्हि हमसब आपसमे चर्चा कऽ कऽ आ लगैया जे नहि, इहो सब विषय एहन छै मानव अधिकार के लऽ कऽ, मानव अधिकार के परिप्रेक्ष्य में ओहि मानवाधिकार के लऽ कऽ तऽ राजकमल चौधरी सदैव जे छै से चिंतित रहथि और ओहि पर जे छै से लगातार लिख रहल छथि। हमरा सबके बीच मंत्रेश्वर झा छथि जे लिख रहल छथि एहि सब विषय पर। तऽ ताहि दुआरे राजकमल चौधरी के मात्र कहल जा सकै छै जे जे साहित्यकार राजकमल चौधरी के पहिने के साहित्यकार सबमे स्त्री मात्र एकटा भाव के रूप में जे छै से उपस्थित छलथि हेँ, राजकमल चौधरी हुनका देह देलखिन। देह एकटा जे यथार्थ छै ओहि यथार्थसँ दूर नहि भागल जा सकै छै, ओकरा पर विवेचना कयल जा सकै छै जे कोन हद तक कतेक सही। हुनका पर कहै छथिन एकटा साहित्यकार, हमरा नाम एखन नहि मोन पड़ि रहल अछि, जे राजकमल चौधरी जहन स्त्री के नांगट करै छथिन तऽ ओ नांगट खाली जे छै से यौन प्रक्रिया के लेल नहि करै छथिन, ओ एकटा शल्य चिकित्सा करै छथिन। ओ शल्य चिकित्सा के दृष्टिसँ, शल्य चिकित्सक के दृष्टिसँ देखै छथिन जे ओहि स्त्री के मोन पर, ओकर देह पर, ओकर व्यवस्था की छै, ओकर उपलब्धि की छै, ओकर मांग की छै, ओकर आखिरकार ओकर जे शरीर छै जे ओ जीवित छै, ओकर जे एक्जिस्टेंस छै, अस्तित्व छै, ओहि सब मांग के जे छै से आँखि में आँखि डालि कऽ देखबाक पहिल हिम्मत एक तरीका से जे छै से राजकमल चौधरी जे छै से अपना समय में केलखिन। आर ई जे छै से बहुत पैघ हिम्मत के बात हमसब सब मीमांसा जे छै से कऽ सकै छी जे एहि बात ई सब सब शल्य चिकित्सा करबा में राजकमल कतेक जे छै से सफल या असफल भेला। हुनका पर जे छै से हुनकर मात्र या मात्र जेना राजेंद्र यादव पर लगायल जाइ छनि हिंदी साहित्यकार में जे देह तक ओ सीमित भऽ के रहि गेला, देह विमर्श के जे छै से आगाँ बढ़ेला, की राजकमल मैथिली में वएह केला मात्र जे देह विमर्श के जे छै से आगाँ बढ़ेला? ई हमसब मीमांसा कऽ सकै छी, ई हमसब नीक बेजाय के बात कऽ सकै छी जे हुनकर परिधि कतऽ तक रहनि आ ओहि परिधि के ओ स्वयं तोड़े में जे छै से कते तक सफल या असफल भेला मात्रे। लेकिन हमसब ई नहि कहि सकै छी जे हुनका राजकमल चौधरी के जे छै से एकटा समाज के साफ साफ रामदेव बाबू कहै छथिन जे हमरा ओ नहि नीक लगै छथि, हुनका हम आइयो तक जे छै से अधलाह मानै छियनि, हुनका नहि पढ़ल जेबाक चाही, ओ उच्छृंखल छथि। ओहि समय के हुनकर समकालीन साहित्यकार एकटा पैघ वर्ग रामनाथ बाबू जहन हुनकर ललका पाग के समीक्षा लिखै छथिन तऽ कहै छथिन जे राजकमल चौधरी जे छै से देह तक जे छै से सिमटि कऽ रहि गेला। लेकिन ई सत्य नहि थिक, राजकमल ओहिसँ बहुत आगू जाइ छथिन। राजकमल ओहि अर्थचक्र के बात करै छथिन, राजकमल ओहि तमाम सामंती व्यवस्था पर चोट करै छथिन, आँखि में आँखि डालि कऽ चोट करै छथिन, जकर आवश्यकता छलैया, जकर आवश्यकता आइयो छै और जकर आवश्यकता हर समय रहतै। इएह एकटा साहित्यकार के शाश्वत सत्य होइ छै जेकरा शाश्वत बनाबै छै, जेकरा चिरकालिक बनाबै छै। ताहि दुआरे हमसब चाहे हमरा सबके बीच के आइ वास्तव में जे छै से खास दिन अछि जे तीनटा साहित्यकार के मैथिली जगत में जिनकर मणिपद्म के जेना बात चलल, ठीक कहलखिन हेँ, हमरा लगे ईशनाथ जी कहलखिन हेँ ई गप, हुनकर कथा के जे छै से नाम कहलखिन, हुनकर ओ कथा पढ़ल जेबाक चाही, युधिष्ठिरक पत्नी। हुनकर अगर हुनकर मने प्रतिनिधि रचना के बात करी तऽ नयका बंजारा, लोरिक विजय, कियाकि मणिपद्म जे छै से कवि नहि छलाह, एकटा कथाकार छलाह, सेहो लोक कथाकार छलाह। तऽ ताहि दुआरे मणिपद्म के जहन हमसब चर्चा करी तऽ हुनकर जे छै से वास्तविक तौर पर हुनकर लोक कथा के पढ़ल जेबाक, नयका बंजारा के, लोरिक विजय के पढ़ल जेबाक चाही। बिल्कुल सहमत छी, युधिष्ठिरक पत्नी जे छै से ओहिमे सेहो शामिल कयल जा सकै छै। सबसँ पैघ बात छै जे मणिपद्म के जे जे हमरा सबके लेल जे कॉन्ट्रीब्यूशन छनि, जे हुनकर एक तरीका से कहि सकै छियै जे एकटा खास परिधि में जे रचना सब लिखल जा रहल छलै ओहिसँ इतर हटि कऽ जे वास्तविक लोक छै, जे वास्तविक लोक संसार से पात्र के विषय के उठा कऽ सलहेश के, दुलरा दयाल के उठा कऽ हमरा सबके बीच में आनै छथि, जे तरीका से स्थापित करै छथि, जे हुनकर सहज भाषा छनि, एहि सब बात से इनकार नहि कयल जा सकै छै जे मणिपद्म के जे कद छनि हमरा सबके बीच में साहित्यकार के तौर पर, कथाकार के तौर पर, एकटा लोकरंजक कथाकार के तौर पर ओ बहुत पैघ छनि, बहुत पैघ छनि। ताहि दुआरे जेना आइ हमसब राजकमल चौधरी के नहि बिसरि सकै छी आँखि में आँखि डालि कऽ बात करै लए, मणिपद्म के हमसब कहियो नहि बिसरि सकै छी जो जमीन से खोदि कऽ, जमीन के एकदम बिल्कुल धरातल के जकरा कहै छै जे जे ओ कथा सब, जे ओ बात सब, जे ओ हकीकत जे छै से छै ओकरा सबके सामने आनला, बखूबी सामने आनला और ओहिपर जे छै से बहुत नीक हुनकर जे रचना आइ तक हमरा सबके जे छै से सोचे पर विवश करैत अछि। आइ के लेल जे छै से हमरा लागि रहल एक बेर हम सब गोटे के आग्रह करबनि, हमर जे बच्चा सब छथि, नेना सब छथि, जिनकर सबके ई अपन चेष्टा छनि जे नहि पाठ हेबाक चाही, मैथिली कथा के पाठ हेबाक चाही, कविता के छोट छोट डेग छनि, नेना सब छथि, गिरता खसता उठता, नीक बाजता, कखनो खराब करता, अहाँ सब अपन आशीर्वाद बनेने रहियौन। आर हमसब बहुत किछु जे छै से सिखबाक प्रयास कऽ रहल छी। अहाँ सबके आशीर्वाद, अहाँ सबके उत्साहवर्धन हमर सबके बहुत काज आयत। हम सब नेना के कहबनि जे एक बेर संग आबथि आर आइ हमरा सबके श्रद्धांजलि अर्पित करब। हमसब सब गोटे एक बेर संग जे छै से श्रद्धांजलि अर्पित करी। बाकी सब कतऽ गेला? नहि दिखाई पड़ि रहल छथि आर बच्चा सब। की किछु कहऽ चाहै छियनि आर अहाँ सब लास्ट मे? आब हम सब अंत करब। श्रुति, आइ के मॉडरेटर अहाँ छी, अहाँके आज्ञा। Thank you ma'am, सबके बहुत बहुत धन्यवाद। अपन टीमो के धन्यवाद कहबनि आर सबके जे अपन टाइम देलथि हमरा सबसँ जुड़य लेल, कियाकि हमर सबके इएह उद्देश्य छै कि एक के बाद एक या कड़ी के लम्बा केने चलू आर मिथिला के मचान, मैथिली मचान सबके सबके स्पेस छै, ओपन ओपन स्पेस छै। सब केओ आबू, एतऽ बैठ बैस कऽ चर्चा करू अपन संस्कृति, अपन साहित्य, सब चीज के बारे में। और बहुत बहुत धन्यवाद, हाथ जोड़ के सबके धन्यवाद कहै छियनि। आर फेर शीघ्र आयब हम सब किछु नया प्रयास कऽ कऽ। सही गलत आब अहाँ सब निश्चय करब। बस आशीर्वाद मैम अहूँ के आर बाकी सब श्रोतागण के सेहो। आर केओ किछु कहऽ चाहै छथिन बच्चा सबमे सँ? दीदी, अहाँके बहुत बहुत धन्यवाद, कियाकि तऽ अहाँके द्वारे आइ हमरा सबके ई मंच भेटल और मैथिली साहित्य के बारे में नॉलेज हमर सबके आब धीरे धीरे और बढ़ि रहल है। तऽ और जे भी श्रोतागण छथि, दर्शक छथि, हुनको सबके धन्यवाद। हुनकर सबके जते भी सजेशन छनि, सुझाव छनि, ओहि पर कार्य कयल जेतै। और सबसे बेसी और सबके श्रुति के धन्यवाद, बहुत नीक लागल अहाँके। और सबसे बेसी धन्यवाद सविता दीदी के, जिनका द्वारे आइ हम सब गोटे जे एक दोसर के चिन्तो नहि छलियै, सब एकत्र थी, एक मंच पर छी और एतऽ पठन पाठन के कार्य भऽ रहल छै। तऽ आगू के लेल अहाँके आशीर्वाद अहिना बनल रहै। धन्यवाद। हमरा सब संगे लगातार जे छथि से नीलमाधव भाई, नीलू भैया हमर सबके जे छै से संग बनल रहला, हुनकर खूब आशीर्वाद भेट रहल अइ, खूब नीक नीक बात सब कहलथि हेँ। हमरा बुझल अछि जे अहाँके बहुत किछु कहबाक अछि, अहाँके लग बहुत किछु अछि। हम श्रुतिसँ आग्रह करबनि जे एक बेर, हमर ई आग्रह अछि श्रुतिसँ आरो बच्चा सबसँ जे एक बेर अहाँ सब एहन प्रयास करू जाहिमे जे साहित्यकार हमरा सबके बीचमे नहि छथि आर हुनकर परिवारके खूब पढ़ल लिखल, खूब प्रज्ञा राखे रखे वाला सदस्य सब छथि हमरा सबके बीचमे, हुनका सबके जे छै से संग लाबी और हुनका सबके बहुत किछु कहबाक हेतनि, तऽ ताहि दुआरे जे छै से ओहि सब मादे सेहो प्रयास कयल जाय। नीलू भैया हमरा सबके संग छथि, हुनका बहुत किछु, हुनकर लेखनी पढ़ि पढ़ि कऽ हमेशा जे छै से बहुत किछु सिखै लए भेटैत अछि, हुनका सेहो संग लाबी। आर राजकमल चौधरी जी के परिवार के बहुत रास लोक हमरा सबके बीच छथि एखन, हुनका सबके आनि कऽ सेहो एकटा नव प्रयास अहाँ सब कऽ सकै छी, सोचब एहिपर। बस एकटा हमर अथी अछि, आग्रह अछि। रंजू जी छथि हमरा सबके संगे, सबके आशीष दऽ रहल छथि। नवेंदु कृष्णा जी छथि, उत्तम प्रयास कहि रहल छथि। ईशनाथ जी छथि, श्रुति, संध्या, ज्योति, रचना, आकांक्षा, सबके शुभाशीष। सविता जी के अच्छे ठीक छै। कतहु लगिया ओ चलि गेला, की नाम छनि, अंबिकेश लगिया कतहु चलि गेला की। स्नेहा के बच्चा बीमार छनि, ओ नहि आबि सकली। रिपुंजय जे छै से आइ कनिक अस्वस्थ छलथि हे, ओ नहि आबि सकला। सब गोटे के बहुत बहुत। ज्योति के कहबाक अछि बौआ? सब श्रोतागण के बहुत बहुत धन्यवाद हमरा सबके एते पेशेंटली सुने के लेल, कियाकि हमर सबके पहिल प्रयास छलै और सबके एते उत्साहित केलखिन हेँ, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। आइ एते नीक दिन पर ई श्रृंखला के शुरुआत भेलैया जे मतलब हमसब बढ़िया करबे करबै, नो डाउट। शुरुआत was much much better than expected. जते हमरा सबके बैक एंड में ओ खलबली मचल छलै, it was much better than that. O feedback तऽ मैम बाद में देबे करथिन सबके जे केहन। हाँ, as per me we were much better. बहुत बहुत धन्यवाद सबके। अपने बाजे के छै। ज्योति, ज्योति किछु कहा वहाँ? हाँ, सबसे पहिने हम सब श्रोतागण के नमस्कार करै छी और सविता मैम के धन्यवाद करै छी जे ओ मैम जे छथिन से हमरा सबके मौका देलखिन कि हम सब गोटे मिल कऽ एहि श्रृंखला के जे से आइ शुरुआत केलहुँ। आर हम में से बहुत गोटे जे छी से एकटा अर्बन स्पेस से जे छै से आयल छी, तऽ ई बहुत मतलब बहुत नीक इनिशिएटिव छै हमरो लेल सब, जे हमसब साहित्य ओना घर में हमसब बाजै छी मैथिली, मुदा मैथिली साहित्य के पढ़ऽ में बहुत एकटा अहाँके फिलोसॉफिकल नॉलेज सेहो भेटत। कोनो चीज के उच्चारण कोना करब, ई श्रृंखला से हमसब जरूर सीखब, आर अहाँ सबके जे प्रतिक्रिया रहत ओहि सब पे हमसब जरूर लेब, सुधारब। बस इएह कहब के अछि मैम। बहुत सुंदर। आकांक्षा, अहाँ किछु कहऽ चाहै छी? हमहूँ कोशिश करब। I mean, I'm sorry, मैं ज्यादा अच्छे से तो नहीं बोल पाती, बट I try. कनिकटा हम आकांक्षा के परिचय जे छै से सब लोकनि के देबऽ चाहब। आकांक्षा हमरा सबके बीच में दिल्ली विश्वविद्यालय से जे छै से गैर मैथिल छथि, मैथिली हुनकर अपन भाषा नहि छनि, लेकिन ओ मैथिली पर रिसर्च केने छथि। मैथिली के जे स्त्री साहित्यकार सब छथिन हुनकर भाषा पर ओ काज केने छथि। बहुत शानदार काज छनि, डिजर्टेशन छनि मैथिल के, और आब आगाँ जे छै से पीएचडी सेहो करबाक सोचै छथि। और मैथिली के लेल जतेक हुनकर आपकता छनि, जतेक हुनकर स्नेह छनि, जतेक हुनकर एक तरीका से प्रतिबद्धता कहि सकै छी, प्रतिबद्ध हूँ आबद्ध हूँ, यात्री के याद आबि रहल अछि, तऽ ताहि दुआरे जे छै से ओ छनि, ओहिमे कतहु हुनका कमी नहि छनि। हमरा सबके बीचमे एकदम अपन समांग छथि हमर सबके। आर जे मैथिल सब किछु नहि कऽ रहल छथि अपन भाषा के लेल, अपन साहित्य के लेल, ओतहि हमसब नतमस्तक छी जे आकांक्षा अपन शोध के लेल जे छै से भाषा के, साहित्य के, हमर सबके स्त्री साहित्यकार सबके चुनलथि, नतमस्तक छी। रचना, किछु कहऽ चाहबनि? रचना के बहुत तारीफ भऽ रहल छनि पढ़बा के स्कूल के। सब अही दुआरे दीदी, because अहाँ जे प्लेटफॉर्म देलियै, ई मंच देलियै, हमर तऽ क्षेत्रे अलग है, हम तऽ नृत्य क्षेत्र से मायने रखै छी, लेकिन ई छला अंदर से छला जे मैथिली से जुड़ी, कियाक तऽ हमरा अपन जतऽ रहै छी ओतऽ सब कहैया कि रचना अहाँ बहुत मधुर बजै छी, मैथिली बहुत मधुर लैंग्वेज छै, लेकिन मन के एक छोट कोना में दीदी और सबके कहै छियनि जे हमरा बहुत इच्छा छला जे मैथिली क्षेत्र में किछु कार्य करी, लेकिन अहाँ हमरा लगैया आब 2021 ई लॉकडाउन जे छै ई शायद हमरा लेल लकी रहल जे अहाँ भेटलहुँ, तऽ हमरा ई समझ में आबि रहल है जे आगू फ्यूचर जे छै अहाँके, अहाँ सब एहन हाथ से हम सब प्रशिक्षित हेबै तऽ बहुत नीक हेतै आगू। बहुत धन्यवाद दीदी। हमर स्वयं सिखबाक जे छै से प्रक्रिया अछि, मैथिली हम सब सीख रहल छी। हाँ, किछु कहऽ चाहै छी संध्या? ठीक छै, तऽ आब हमसब विदा ली सब गोटेसँ। खूब नीक। सिद्धार्थ छथि हमरा सबके बीच में, सिद्धार्थ मिश्रा, किछु कहऽ चाहै छी सिद्धार्थ? नवतुरिया सिद्धार्थ किछु कहऽ चाहै छियै? नहि लगे हुनकर कनेक्शन जे छै से। चित्रा काफी अच्छा था। मैथिली में बाजि सकै छी सिद्धार्थ? नहि मैम, ट्राई करबै हम, लेकिन ओतऽ नीक से नहि बाजऽ आबैया हमरा। बाजि रहल छी, एहिना बाजू। आइयो के सेशन काफी नीक छलै। एहिसँ पैघ श्रद्धांजलि नहि हेतनि हमर सबके साहित्यकार रचनाकार सबके, जे नवतुरिया सब जे छै से मैथिली के तरफ अग्रसर हेथिन। इएह सच्चा श्रद्धांजलि होइ छै। फूल आ पात लऽ कऽ, जल लऽ कऽ राजकमल तऽ कहियो स्वीकारो नहि करतथि। राजकमल के जे जेतियन हुनका फूल आ पात लऽ कऽ देलथि, दूर हट। असल असल श्रद्धांजलि इएह छै, ठीक छै ने? तऽ ताहि दुआरे चेष्टा करू। अगला बेर अहाँ बाजबे नहि करब, अहाँ पाठ सेहो करब मैथिली के। हमसब एहि आशा संगे जे छै आइ श्रुति हमरा नहि देखाइ पड़ि रहल छथि, तऽ हम सबके अजुका जे छै से प्रोग्राम के हमसब विदा लै छी सब गोटेसँ। फेर उपस्थित हैब। ज्योति एकदम जे छै से हमरा सबके मास्टरनी जकाँ जे छै से बात के आबद्ध छथि जे नहि, शनि 8 बजे कथा कहानी विवेचना लऽ कऽ सामने अबै के। हमसब वचन दै छी जे अपन जते कऽ सकब से जरूर करब ज्योति, ठीक छै? हमसब सब गोटे एखन विदा ली। अगला बेर हमसब सब गोटे फेर उपस्थित रहब अगला शनि का 8 बजे मैथिली मचान पेज पर। एखन के लेल विदा।